की विशेषता छै और भैया के पहिले परिचय लेब जे कतक से छथि। भैया, पहिले तऽ अपने के मिथिला सचतक में बहुत बहुत स्वागत छै। बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ हमर इंटरव्यू लेबऽ जा रहल छी और पूरा मैथिलके हम सम्बोधित कऽ रहल छी। पहिले हम अपन मातृभूमिके हम एतऽसँ सबके सब गोटेके हम हृदयसँ प्रणाम करै छी, जे मिथिलासँ जुड़ल छी, जे मिथिलाके धरोहर छी, हम सब गोटेके हम डॉक्टर आशुतोष कुमार झा सबके प्रणाम करै छी। और हम कलकत्तामे प्रैक्टिस करै छी, होम्योपैथिक डॉक्टर छी हम और कलकत्तामे हमर अपन क्लिनिक अइ और हम गामोपर बेनीपट्टीमे बैसै छी महीनामे एक दिन। हमर सरिसो गाम अइ, सरिसो बेनीपट्टी हमर घर भेल और हम कलकत्तामे रिसरामे बैसै छी। आइ पिछला प्राय 10 सालसँ हम होम्योपैथिक फील्डमे छी और जखन हम पढ़ैत रहूँ तहनेसँ हम अपन मतलब चचाजी हमर सेहो होम्योपैथिक बहुत पैघ डॉक्टर छथि, तऽ हुनके मार्गदर्शक